दुकान पर और कतऽ? तऽ दोकान कथी से खोलबै, खालिए हाथ से? आ ई जे सब दिन बिसरि जाइ छी चाबी, आ हमरा जे याद पारऽ पड़ैया से। ये हम जैन से बिसरि जाइ छियै, किया तऽ अहाँ हमरा लए चाबी लऽ कऽ आबी आ प्रेम से विदा करी, ताहि लए। सुन ने, कहलियै कथी? आइ काल्हि दोकान दौरी नीक से चलै है कि ना? कैला नहि निमन से चलते, बहुत निमन से चलै छै। साँझ में हमरा लए एगो सामान लेने आयब। कथी लेब? अहाँ बुझि गेल होबी बा, हम ठिया के नहि पूछ। ठीक छै, बढ़िआँ से रहब। होते। ठीक छै। आ छोरा कतऽ छै? होते दुनू घरे में। अरे रमेश रे, छोरा बाहर नहि निकलल होइ छौ? हाँ, कथी कहै छौ? आबि जाइए समय से दुकान पर खा कऽ, तब ने हम खाय लए आयब। हाँ, आबि जेबै कि जा ना तू। ठीक छै, जाइ छी। होते। बात करके यहाँ से हमरा बैठू। हो जाइ यहाँ। बैठू ने, कथी हो जाइ छै? सब दिना भैया के पिछलगवा बनल रहब। कथी भऽ जाइ अहाँके? कथी भेजाइ छै, कथी भेजाइ छै? देखै छी दीदी के सब दिना नया नया कपड़ा पहिरले रहै छै। दूगो बेटा है तऽ दुनू बेटा के बाहर पढ़ाबी छै, अहाँ ओकर पिछलगवा बनल रहब। ये फाटल चिटल से पहिर के, हमरा पुरान धुरान साड़ी अहाँके कथी कऽ दे हेबो? ओखनी एगो खर्चा उठबियो, ओहिमे अहाँ तर ऊपर होय लगी छी। तऽ कथी करू हम? भिन भऽ जाउ? भिन भिन केना होबै? फिर के माय अभी जिंदे है। अहाँ टेंशन केला लै छी? रुकू ने कनी दिन, बढ़िआँसँ दोकान चलऽ लगतै तऽ अहाँके सब चीज पूरा कऽ देब हम। दुकान अभी ने बढ़िया से चलै छै। दुकान तऽ एते बढ़िया चलै छै, आब एहिसे कते ज्यादा चलतै? तऽ कथी कहै छी हमरा? कथी करू हम, कहू तऽ? हे न तऽ एना करू ने, भैया जब चलबै छी ने घरे, अहाँ दोकानमे चल जाइ छी तऽ ओहिमे से 1-2 हजार रुपया निकाल लेब, आ जमा करते करते ज्यादा हो जेतै ने तऽ अलगे हो जेतै, तऽ वही ढोआ से अपनी काम चलायब। केहन बात करै छी अहाँ? अपने घरमे लोक चोरी करतै? पागल और। तऽ हम चोरी करे ला कहै छी अहाँके? भेलै नहि चोरी। 1-2 हजार रुपया कहली मात्र निकाल लेती। 2 हजार, 1 रुपया निकालो, 1 हजार निकालो। तऽ हम चोरी नहि होइ छै। निकालबै। नहि, ओहन काम हमरा बुते नहि हैत। तऽ अहाँ हमरा से न बोलब, जाउ, हम न बोलै छी। हे सुनू ने, एना नहि करू, बुझलियै? मतलब काम करैमे मन नहि लगतै, अहाँ एना मुँह लटकेने रहबै हर वक्त। हाँ, तऽ हमर मुँह लटकल न देखे चाहे छी ने, खुशी चेहरा देखे चाहे छी तऽ साँझ के साँझ न बेसी 2 हजार रुपया हमरा लागी लेके आयब। अच्छा अच्छा, ठीक छै। हाँ, ई मुँह कनि, हाँ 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 हाँ, एना के हँसैत रहू। आब आन देब ने पैसा? अहाँ जे कहबै से नहि करबै हम? ठीक है। सरलाई वाली है, सरलाई वाली, आई खाना नहीं बनते, घरे में घुसियाल रहबा? अबै छी। तऽ कते हल्ला कैले छी? माय गे, ट्यूशन पर के ढौआ दै पर तो 2 महीना के ढौआ बाकी है। हो ना, बाप जे विदेश से पैसा पठौतो ना तऽ हम बुझा देबी सबे। तो सबे दिन एनाहिते करैत रहै छी। आ पापा पठौतो तब ने बुझा देबी हम। सर कह दुनू बेटी। बौआ के ट्यूशन जाइ छी पहुँचाबे। ए, तोरा अकेले नहीं जायल होई, डर लगी हौ? कुत्ता से डर लगी है। आरो सब सुनाब, केना छ? छी तऽ ठीक है, लेकिन की कहू दीदी हम अपन घर के बात। हमर दियादनी जे है ना, जनबे कर छी, हमर मर्दा विदेशे रहे है आ ओकर तऽ एतऽ ही रहे है। दुनू प्राणी घर में खाली बैठल रहत आ खाना तना तऽ बनेबे न कर। तऽ हम जे कह बना देबे ला, कथी बना लो ने दीदी अहीं, की कहियो तऽ ई निमन बात भेलै? कथी कहियो कनिया, जे हाल तोरा से हाल मोरा। हमर जे हो चिकन मुही, ओकरा तऽ सब दिन मत दुखी धैले रही, एको गो काम धंधा नहीं करी। आ कोनो बात बजली तऽ हमर मर्दबा कहलक, गे चुप न तू, जेठ से सही जो न। की कहै छ? तऽ हमरो मर्दबा तऽ सेहे कहै है कि तू ही दूगो बोली सही न जो। अच्छा ठीक है, घरवाला हतो ने तो अपन जे करऽ के होते से करिहा, ओते टेंशन नहीं झेलिहा, अलगे भऽ जइहा। सबसे निमन जे है 2 रुपया रहतो चैन से तऽ खैबा या रहबा। से तऽ। गे चल ने, लेट होते ट्यूशन के। जाइ छी, देखै छी काकी तऽ बात न कहलियै। अच्छा जाओ, हमहूँ दोकान पर जाय रहलियै सामान लाबऽ के घर वाला लग। होती दीदी, जाओ। सरलाही वाली, हे सरलाही वाली। हाँ। मरा बता। कथी हबा? आई हे, रमेश बुआ गेला खाना खा कर? ना ना, हम गेल, कथी भेल? आई हे, बिल्टवा एक भोरे गेले हँ, कनी के चाय पी कऽ 12 बजले हँ। खाय के टाइम नहीं भेलै कहत आ रमेश के पठा दी तू जल्दी तऽ आबि जैते। उहे तऽ जेठका बेटा पर कते अहाँ के ध्यान हबा आ ओही में छोटका बेटा हबा तऽ ओकरा पर ओते ध्यान रखै छी। हे कनिया तू ओना के नहीं बाज, दुनू बेटा हमरा लेल बराबरे छै, बुझलह कि नहीं? हमरा तऽ एना लगिया कि छोटका के नदी में से अहाँ दहाइत रहली ना तऽ छान के लिए अयली आ जेठका के घर में रखले रहली। रमेश बौआ खेल के हम देखलिए हन मगर बिल्टुआ तऽ नहीं खेल के, ताहि दुआरे तोरा से पूछि लेलियै, बुझलह? ओना नहीं बाज। हाँ जाइ छी पेठा देबी। केहन भऽ गेल। हाँ बौआ कथी लेबा? आ कहलियो सूजी हौ। हाँ है दिया। आलू कते दिया? आलू हौ। हाँ है। प्याज? हाँ प्याजो है। आ सरफ? हाँ है। कते लेबा से बाजल? वो सब नहीं लिए के, वो सब कैंसिल कर। कथी लेबा? तोरा ले एहन कोनो खाय पिए वाला सम्मानित सामान हो? बिस्कुट सब है ना। कथी कहला? सम्मानित सम्मानित सामान खाय पिए वाला एहन कोनो। खाइयो पिए वाला सम्मानित होइ छै अपमानित होइ छै? हाँ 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 वाह एगो पार्ले जी, पार्ले जी लाते एगो धर। ई सम्मानित है। अरे गधा ए कथी लिखा ली देखी तो पार्ले जी जी माने सम्मानित शब्द भेलै ना। जा हम अपनो सम्मानित आदमी छी ना। हाँ ए पहले ढौआ दे ना। ए एक देखियो ठीक हो ठीक हो ले ढौआ ले। आ काली वाह उ 10 वाला बिस्कुट कत में दै छी? 10 वाला बिस्कुट कथी कथू देख ले लगे तू आए? तू सम्मानित बिस्कुट खोजै छ आ पूछै छ 10 वाला बिस्कुट कते में दै छै? 10 में देबै ना। कहलू एहन कोनो चीज हो जे खाए तुरंत जुआन भ जाए? गोर लगे छौ बाबू, नहीं है कथू ओहन ना हो। चल ठीक है फिर ताला ला जा भैया तो जाना था अब बैसी छी अब खा लिया खाना। एते अबेर क देबी त हेतै? ए त खाइते रहिए बनबो करते तब ने हो। भूख से परान जाय हमरा, हड़बड़ाइत रहे छ। देखी गला में ढुआ नहीं रखल, ढुआ राख ठीक से। अच्छा ला जा। बिक्री तो बुझाय भेल है आइ। आइ त ई पैसा राखऽ पड़लै हमरे। रमोल वाले, ए रमोल वाली खाना लगाओ त। आउ ना लगाबै छी। लगाओ। सरलाई वाली हाँ कनी खाना काटि दहक त। आइए दीदी अहाँ भयो के लागी तनका खाना न लगा सकै छी? गो तो तोरा की भ गेलौ कहि देलियौ त। देखू अभी हमरा तनका तबियत न ठीक हबो, हमर माथा मारे दुखाई हबो, हमरा से न भेल। ये काम के नाम सुन के तोरा सब दिन माथा दुखी धलै हौ। आँय कोन काम करै छै? कखनो घर में शांत रहू ने फिर कतला हल्ला करै छी। एकरा एकरती खाना काढ़ा कहली त एकरा माथा दुखी धै नहीं, एकोटा काम करही नहीं चाही, एक नंबर के कोही नहीं आई। की भ गेलै? अपने हाथ से जाओ प्रेम से खाना परेश कर। तो हम तो करबे करै छी आ उ कथी धूप अगरबत्ती देखैये देवता पितरी घर के। ए जाओ ने। आ ये कथी करै छी भर दिन? गेम खेलै छियै नहीं देखै छियै? भर दिन त अहाँ के कोनो काम न रही हब, गेमे खेलित रही छी। कते काई काई रहै छै करैत। ले बा फोन कर के ले। ए हमर दीदी है। हाँ हेलो गोर लागे छु दीदी। खुशी रह के ना? हम ठीक छु, तू केना छै? ठीक छु। सुन ना एगो बात कहै छु। कथी कहै छै? तू हमरा गांव पर अइबे? कोई गांव पर आवे के? कोन काम? कोन काम हो दीदी गे? बौआ एगो काम रहलै तोहर जीजा ना। हाँ 6 महीना से ढौआ जमा छओ महीना से ढौआ जमा कऽ कऽ के धैले है, तऽ 2 लाख रुपया हो गेली। तऽ हम सोचलियै कि हम अपना बहिन के पेठा दै छियै आ हमरा काम जहिया लागत न तहिया हम तोरा से मांग लेब। पठा दे ना तऽ। तऽ कहिया आबी छै हमरा गाँव? ए, हम ही आयु तोरा वहाँ। हाँ, आया हो तो आ न तऽ बिहाने आ। हाँ, काल अबू हम। तऽ ठीक होले। ले, रख। ये। पैसा के होना जरूरिए छलै अपना सुनके ने। चलो, अपन जरूरी पूरा कऽ लेबै, फेर अपन दऽ देबै। कते काल से बैठल छी, एहि सरलाही वाली कतऽ है, नहीं है अभी तक। भूखो लागि गेल बड़ा जोरसँ। कतऽ गेल छलियै अहाँ? कहाँ जब ऊपरे रहलियै तनका अपना बहिन से बतियाइत। अरे, भूख लागल है से नहि देखाइए अहाँके। पहले हमर बात सुनू न। ढौआ ने जमा करके रखले छियै। हाँ, तऽ हम अपना बहिन के फोन कैलियै आ ओकरा कथी कहलियै, ई ढौआ तू ले जो आ हमरा कोनो काम उम लगतै न तऽ बाद में तू दिहे। बैंक नहीं है? बैंक में नहीं राखि सकै छी हम? बैंक बहिने लए जेबाक चाही। बैंक के बात छोड़ू ना, अहाँके बहिन थोड़े ने जे ठग लेती। हमर बहिन ओहन ना है। ए, हमर बहिन बहन नहीं है, कहीं जब बुरा लल ढुआ तब? ओहन बात सोचबो न करी, अहाँके बहिन लेखा नगिनिया न है। से तऽ देखबौ हम। अच्छा, तू खाना लगा, हमरा भूख लागल है। जे करबी से करिए। ठीक है, जाइ छी, लगा देब। आइए माय, सरलाही वाली के हट्ठो घड़ी मथ दुखिए धैले रही है। ये कनिया, हम जे किछो बजै छियै ने तऽ हम तोरो दिस नहि छियै, ओकरो दिस नहि छियै। किछो पूछै छियै तऽ कहै छै जेठके बेटाके मानै छियै। ओ छोटका बेटा हमर नहि छै जे ओकरा नहि मानै छियै हम? घर के गार्जियन छियै तऽ सुपत कुपत तऽ बाजी पड़त आँय। हमरा लग दुनू किछो बराबर अछि। माय, गोर लगी छियै। खुशी रहू। गोर लगी। आ खुशी रह बैठा। आर दीदी कहाँ है? दीदी घर में। ये दीदी के चल अइले। आ खुशी रह, खुशी रहू। चलो घर में चल, चलो मेहमान, चलो। माय, केना लेनही भागि गेलै, जेना सब मिठाई हमही खा लितियै। आइ कनिया, दुनू गोटे के तऽ हाथ खालिए छलै। कहाँ छलै मिठाई? हम तऽ नहि देखलियै। तऽ उहे तऽ कहै छी, हाथ डोलबै तऽ अलैया। साफ सफाइ भऽ गेलौ? हाँ, अभी केलिए आ बैठलिए। बड़का ना, बैठन। बेचबो के लिए सामान सब रौ? कहाँ ओहन चलै छै भैया? देखै छौ, गहिकी तऽ ओहिने आबै छै एखन। रो, साफे गल्ला नहि भेलौ आइ। तऽ हम कथी करियै? हम अपना से गला भरि दिअ कि गहिकियो अयबाक चाही ने हौ? ई सफाई जे तू हमरा दै छै से घर पट्टी बुझतौ? 6 महीना से हमरा माथ पर सवार छै भाड़ा लिअ लागी। कतऽ से जे ओकरा ढौआ आँय? तऽ हमरा कथी कहै छौ? हम तऽ नहि खा गेलियै किछो पैसा बिकै बाटा तहिने। हम पहिले कहलियै जे एहिठाम दोकान नहि खोलऽ। घर पट्टी तऽ किछु किछु हेबे करे आ हेबे करतौ तोरा किछु किछु। हमरा खाली टेंशन दैत रहै छौ। सामान सब दुकान में भरि भरि कऽ दै छियै आ सामान सब गायब कतऽ भऽ जाइ है जब ढौआ हेबे नहीं दुकान में? तऽ एतऽ हम बर्बाद भेल छी आ घर पट्टी तऽ बुझू जे हमरा पागल कऽ कऽ धऽ देने। रे रे रे, तोरा हम पागल केने छी कि तू हमरा पागल केने छै? कैला हमरा माथा के नचैने छै फुटबॉल जकाँ? देखली, आबि गेलै ने। तऽ हमरा कथी करै छौ? दही ने जवाब। कथी जवाब देबी? तू देबह कि हम देब? मालिक, ढौआ तऽ दियाए जेतै ने, एहिमे पागल करऽ के कोन बात है से कहू तऽ? आइ हो, तोहर कोन लाख का लाख रुपया राखि लेने हँ एना बजै छौ चढ़ि बढ़ि कऽ? अहिरो बा, लाखक लाख बात केला करै छै तू सब आँय? रे, 2 रुपया केला ने रहे? हमरा टाइम पर भेटबाक चाही, टाइम पर से, बुझे कि नहि? बिजनेस करी एने हो हेतै तब ने तऽ दोकान ढौआ। आ कते टाइमे भऽ गेलै? 6 महीना भेला है ने? 6 महीना अहाँके कम बुझाइया यो? अहाँ कहै छियै आइ देब, काल्हि देब, एना करिते करिते 6 महीना बिता देलियै। कि हम ई ओहिमे बिना लगानिए के घर मकान बनेने छी, अहाँके दोकान खोले ला देने छी, हैं? मालिक भैया, बड़ बढ़िया। सुन न रे, दिमाग से काज लिए पड़ै छै। की बात? जे एते दिन रुकि गेली ने, एक महीना और रुकि जाओ। एहि महीना में हम सबटा ढौआ अहाँके चुकता कऽ देब। एक महीना और हमरा कहै छी रुके लगे? हम तऽ एक मिनट नहि रुके वाला छी। आ अहाँके भाई जो तऽ पित्त फुच फुच करैया, कहियो दुकान में से निकले लागी, निकलू दुकान में से। ओ धिया पुता छै, ओकर काटि रहै छै। ओ धिया पुता छै, ओकरा बात के कैला लै छी एते? धिया पुता छै उ रे, पढ़बे में तऽ एक नंबर के माहिर हो आ उ धिया पुता छै। हम एकटा बात कह दै छियौ, अखन के अखन तू सब ई दुकान खाली कर, नहीं तऽ ठीक नहीं होतौ। कथी बात करे है? इहेटा घर पट्टी है, हैं? एकेटा घर है, बहुते घर पट्टी है, बहुते घर है, ओहिमे दुकान करबै? छोड़ दो, चलो। रे पागल, एतऽ जमल दुकान छै, कतऽ फेर लऽ जेबै? चले तऽ चले यार दुकान। की मन में हो तोरा सबके से कह दे, दुकान खाली कर। नहीं मालिक, एक महीना और रुक जाओ, एक महीना बाद ढौआ अहाँके दऽ देब। हमरा ओते नहीं सीखे पर हो बौआ, हमरा कई गो शटर भाड़ा लागल हबा, बुझले कि नहीं? लेकिन तोरा सन व्यापारी हम कतौ नहीं देखले। चल गए, हाँ निकल, नहीं आए दुकान से निकल। आई पूरा सामान हम जब्त कर रहल छियौ, से बात बुझ जो। जहिया ढौआ लके अयबे तहिया ई दुकान के सामान तोरा सबके भेटतौ। अइला हमरे बुद्धि सिखाबे, देखो ना चले है के ना, जेना धरती के पूछ पूछ के चले, काम काज करे में तो ये ध्यान नहीं रहे है। आ कान भाड़ा कतऽ से देत हम शटर गिराए। आयो भैया, कथी ओ 2 टका के आदमी के पथारी पड़ल रहे छै, ओकरा टा घर है। अरे तू बात नहीं बुझै छी। अरे एते मेहनत से दुकान ठाड़ केने छलियै। आँय? आयो तऽ आप मेहनत नहीं कर सकै छी अपना सब, दोसर घर में रखबै दुकान। हमरा तऽ इएह ने दिमाग काज करे, ढौआ सब गेलै कतऽ? बौआ दुनू गोटे अखने आबि गेली, दोकान में के छौ? तब पूछी भैया। की भेलो बेटा, किया मन बिदुआयल छौ? मन तोन खराब छै एकरा रे? ई मन खराब रह। कथी भेलो? माय। हाँ बेटा। दुकान अब हाथ से चलि गेलो। कथी भेलो से? एहन बात के लिए बजै छियै? बहुत मेहनत के लिए दुकान के पाछा रोज में ढौआ जोड़ जोड़ के में पूंजी लगेलिए, ढौआ एकोटा नहीं अबे, अब पूंजी गायब। ढौआ की भऽ गेलै? सामान बिकलै तब ने सामान गायब भऽ गेलै। नहि भैया तर ऊपर केने हेतै ने, सब चीज तऽ भैया करै छै। अरे बौआ, तोहू तऽ दोकान में रहै छली, केहन बात बजै छी से कहता? भैया जेना जेना कहलको ने तेना तेना हम सामान बेचलियो आ दुकान चलेलियो। तऽ सामान बेचल के तऽ पाइ कतऽ गेलै? पाइ के नहीं गेलै, पाइ गेली खनाइ पिनाइ में, पहनना ओढ़ना में। देखी छी ने कते झमकैले से। आइया मांगिए घर में नहीं खाइए, भूखले रहैया। आ एक कन्या, कनी सोच विचार के बात कर, भैंसुर छ बैसल, एतऽ लोक दुख में छै, तोरा खाली पढ़नाइए ओढ़नाइ। हाँ तो दुख में तो रहबे करब, कैला कि ढौआ अहाँ के हाथ पर रही हब तऽ देखी छी खूब सीट बूट कैले रही आ हमरा देखू तऽ कथी पेन्हैले छी। हाँ तू तऽ उघारे छे। अहाँ चुप रहू, सब दिन से तऽ सीट बूट कैलिए वही ढौआ से, आइ अहाँ गाल न बजाउ। एतऽ बात छै दुख के आ तू झगड़ा उखाड़े पर लागल छ, बुझलौ कि नहि? चुप ना। सबसे निमन ना हमरा दुनू के भिन्न कर दू, हमनी भिन्न होके रहब। कोनो बेजाय थोड़े कहै छै सर, लाइवाली ठीके तऽ कहै छै, ओहिसे नीक तऽ हमसब भिन्ने रहत छी। हाँ तऽ जाउ ने भाड़ा ने भिन्न, केहनो विपद के घड़ी में हम सब रह लेबै, आपन दिन गुजर काटि लेबै, होय दियौ माय भिन्न। है चलू ना, कथी के निसर तर करै छी, चलू। ये आब तऽ भिन्न तऽ होइए गेल यऽ, हमरा बहिन के फोन करू आ जे पैसा देने छी ना ओ मांग लै छी। सही कहलिए। करू। हेलो ओ सारू, नमस्कार। नमस्कार नमस्कार। हाँ केना हाल खबर? सब ठीक है। कहलिए तऽ ओ जे सरलाही वाली जे पैसा जे देने रहे ने पिछला बेर, जे कहलकै जे कनी दिन के बाद हमरा वापस करके, तऽ से पैसा दऽ देती सारू, तऽ आब हमहूँ सब जे छै बिजनेस व्यापार में लगबै। आ कोन पैसा के बात करै छियै? अपने बिसरि गेलियै सारू, दुनू प्राणी जे आयल छलियै साली आ अहाँ हमरा घरे में, आ सरलाही वाली अहाँ के हाथ में जे ढौआ देने रहे 2 लाख रुपया, बिसरि गेली सारू? जाओ जी। ए आयल तो ई पैसा वैसा के कोनो बात नहीं, फोन राखो, झूठे के बात करै छी। हेलो, फोन रख देलखिन। रुकू तऽ। ई कोन बात भेलै? रुकू ने। कथी बहिन के बात करबे तू? बेमानी बुद्धि हो एकरा सबके, हम बुझि गेलियो बात। ये अब केना होते? गे मौग, तोरा बात में पढ़ि के अपना घर में हम चोरी केलिए। प्रत्येक दिन ओहिठाम से भैया जे छै से पैसा ओहिमे राखि कऽ जाय गल्ला में, हम निकालि कऽ तोरा दै छलियै। हैं, हमरा बहिन के दियौ ढौआ, हे समय पर तऽ देत। देखा देलको ने आलुआ। गे दैया, गे दैया, गे घरे में चोर छलै गे, हम बाहर कतऽ ताकू गे? की भेल माय? की भेलै? गे की नहि भेलौ रे, दोकान के हेरा फेरी तऽ ई केने रहो रमेश। रमेश, हम अपना कान से सब बात सुनलियो आइ। रमेश, अरे छोरा बाहर निकलता। कते दुख कऽ के उ दोकान के हम उठेने छली। अरे छोरा, अरे माय कथी कहै छै? हमरा कोख से केहन कुपात्र जन्म लेलकै जे एहन कर्म केला तू। एकरा सब पुछियौ जे एना कैला केलकै ई? अरे रमेश, कथी कैलियै? कथी में हम दुनू प्राणी अहाँ के कमी रखली जे अहाँ घर में चोरी कैली? भौजी हमरा माफ कर दियौ, हम एकरा बात में पढ़ि कऽ हम एकरा बहिन के, एकर बहिन दामाद के पैसा दऽ देलहुँ। अखनी कहै छै हम नहि जनै छियौ तोहर पैसा, खाली एकरा चक्कर में हमरा हम बर्बाद भऽ गेली आ फैमिली के सेहो बर्बाद कऽ देली। गे मौगी, हम तऽ काना खैनी उड़ियेने छी, सब दोकान हमही दुनू प्राणी चाटि गेली। गे कथी शरम लादमी भेल, नीक भेलै माय गेलै कसलिया करा कसलिया खा गेल। ए, माफी मांग सबके, माफी मांग। नहीं मारी माफी मांग। बउआ रे, ए, नहीं मारी। माफी मांग। मार पीट के ना घर शांत नहीं करना। ए, एकरे वजह से बर्बाद भेलै ने। कहता आई जे संपत रहता तो तोरे दुनू दियादनी के है दुनू बेटा के हमर रहते ना, आई कतऽ गेलिए हो? ये माय, हमरा माफ कर दू। ये दीदी, हमरा माफ कर दू। हम सोचली कि हम अलग हो जाबे ना तो हम निमन से रहबे, खूब खाबे पीबे, पहनबे ओढ़बे निमन निमन, मौज के करो। हम दूसरा पर विश्वास करके ढौवा दे देली, वो ढौवा हमर पुर गेली। आब हम एहन हरकत न करबे। बुझलियै, घर में जे चोरी करी है तऽ एहने गवार लूटि कऽ लऽ जाइ। खैर छोड़ू, एकरा गलती के एहसास भऽ गेलै। आब की करबै? दुनू भाई मिल कऽ आ ओहि दोकान के नीक से शुरुआत करू आ जाउ करू ग, सब ठीक रहतै। नहि, हम सब कऽ लेबै। हाँ भैया, आब चल। जे जे कहबऽ से सब। फेर से एकटा नया हिम्मत से हम सब काज करब। चलो।